सब काज भेलै? हमरा कुछो नहि। कुछो नहि भेटलै 5 साल में? नहि, हमरा आरके कुछ नहि देलक हन। हमरा आरके नहि लेटरिन आर कुछ नहि यऽ। हमसब बसबारि जाइ छी ब्राह्मणक जमीनमे। तऽ दिक्कत नहि होइ छै ओहिमे? तऽ दिक्कत नहि होइ छै, जे अनका जमीनमे जाइ छै तऽ ओने बाजै छै, ओने बाजै छै, डोरेसँ ने बैसै छियै। मुखिया जी के जाकऽ कहलियै ने बात? कतऽ हमरा सबके कुछ नहि बनेके, मुखिया से भेंटे नहि होइ छै। मुखिया ताकै छै मुँहगरके कि बिन मुँहवलाके? हमरा आरके मुँह छै जे हमरा आरके देतै? अच्छा, तऽ मने अहाँ सबके नहि सुनै छथि, जाइ छै? नहि नहि, मुँहवलाके मुँहवला ताकै छै, बिन मुँहवलाके नहि ताकै छै। आ ई नल जल वाला पाइप आयल अछि कि नहि अहाँके घर? आयल छै तऽ कहलहुँ आयल छै, मगर बकरीके गोत सनके पानि छै, ओ पानि पीतै तऽ आदमीके बीमारी भए जेतै। सब काज भेलै अपन? हमरा आरके कुछो नहि देलक हन। की काज हैत? हेबे अङ्गनामे कल यऽ, खाद यऽ लिगेमे, उएह ठाम कल यऽ, पानिओ बहैके नहि दौड़, नहि लेट्रिन देलक हन, नहि कोनो चीज, नहि इन्दिरा आवास, किछो नहि। एगो खपड़ी बान्हि कऽ घरमे झपरपट्टीमे पड़ल छै। गरीबके आइ काल्हि के देखै छै? जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हम सब पहुँच गेल छी सहरसा जिला के नौहट्टा प्रखंड के मुरादपुर पंचायत। मुरादपुर पंचायत के ई वार्ड नंबर 9 और 10 छियै। एतुका स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला 5 साल में मनोज पासवान जिनकर कार्यकाल छलनि हँ ओ कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ, और सरकार द्वारा जे योजना सब छै, चाहे प्रधानमंत्री आवास योजना में घर दिएनाइ हो या शौचालय घर घर पहुँचेनाइ हो, तऽ कतेक रास शौचालय ई बनेलखिन हँ या कतेक गोटेके घर दिएलखिन हँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और जानै छी जे मुखिया जी कतेक काज केलखिन हँ 5 सालमे। की नाम छै काकी अहाँके? हमर दुलार देवी। की सब काज भेलै 5 सालमे मुखिया जी द्वारा? हमरा मुखिया जी मनोज पासवान नहि किछु केलक हँ। कोनो काज नहि केलखिन हँ 5 साल? नहि नहि। किया, घर तर लए पाइ नहि भेटल है? नहि नहि। खाना बनेने छी? नहि नहि, हमर घर टूटल यऽ। तऽ गेल रहियै ने मुखिया जी के कहल? गेल रहियै। की कहै छथिन? नहि, ओहिना टारि देलक, कहलक जो भए हेतै, हेतै नहि हेतै। कै साल से छथिन? 5 साल से या ओहिसँ पहिले से? बहुत दिन से। ओहिसँ पहिले से? बहुत दिन, 10 साल से, 12 साल से। तऽ मतलब 10 साल में अहाँ सबके टोल में कोनो काज नहि भेलै? हँ, सबके भेलै हँ कि नहि भेलै से तऽ नहि कहब, हमरा नहि किछु देलक। नहि, मने रोड तोड बनलै या अहाँ सबके गली में ई सब में? हे या हे या ईटा। आ पोल सब पर लाइट सब लागल छै? ना ना। तऽ मुखिया जी के जाकऽ नहि कहै छियनि? तहन तऽ पूरा अन्हार रहैत हेतै पूरा टोल। दोसरे मुखिया लग गेलक हन पोल पर। की नाम है अहाँके? हमर नथिया देवी। दोसर मुखिया मने कोनो उम्मीदवार लगा? अखन मुखिया बनल हन नहि, बनै वाला यऽ, मगर लगेलक हन दोसरे। मुखिया मुखिया जी द्वारा कोनो काज नहि भेलै? अखन नहि भेल हन। नहि भेलै। तऽ अहाँ सब जाकऽ कहै छियनि कोनो दिक्कत रहै छै? दीपावली के से सब पोल पर लागल हन। तऽ अहाँ सब कोनो दिक्कत रहैया तऽ जाकऽ मुखिया जी के कहै छियनि? कहै छियै, पाइप दिअ, ई दिअ, किछो नहि। हमरा आरके पानि रहैया भरि ठेहुनके रास्ता पर लागल। तऽ की कहै छथि मुखिया जी तहन? कहै छै हेतै हेतै, अबरी नहि भेलै तऽ पौरका हेतै। कोनो बेर नहि कहै छै जे नहि ई हेतै। नल जल वाला जे पाइपलाइन छै से गेल है अहाँ सबके घर? हँ, गेल छै। पानि आबै छै? नहि, नहि आबैया कहियो। एको दिन नहि एलै? एको दिन। पानि चलबैया तऽ पानि नहि नीक नहि यऽ। कते दिन पहिले लगलै है पाइप सब? 5-6 महीना रहै, बन्द छै 5-6 महीनासँ, कनि मनि चलै। पूरा बन्द छै? पूरे सफाइए बन्द यऽ। ई जे पोल सब पर लाइट सब नहि छै तऽ जाकऽ कहलियै ने मुखिया जी के? नहि, मुखिया जी नहि लगेलक। एहि दीपावलीमे लगेलक हन आ पाबनि। घर तर लए पाइ भेटल है? नहि। नहि? किछो। पैखाना बनेने छियै? पैखानाके नाम सूची भेल हन, मगर पैसा देलक नहि। ईटा टा लए कऽ कोइ चमचा खेलक कि की कैलक, कनिटा ईटा इतना टा खड़ा कैलक हन, 1-2 सए ईटा। पूरा पूरा नहि भेटल? नहि, 1-2 सए ईटा टा ठड़ा कए देलक और किछु नहि देलक। तहन फेर बाधे बन जाइ छै? हँ, बाधे वनमे। दिक्कत नहि होइ छै? दिक्कत खूब। अहाँ सबके नित्यकर्म लए जे बाहर जाय पड़ै छै तऽ खूब दिक्कत? दिक्कत, राति बिराति खूब दिक्कत, बाहर जाय पड़ैया रोड पर। आओर किछु गोटे छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै? चंडिका देवी। अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटलै 5 साल? कोनो योजना नहि, 5 सालमे किछु नहि। घर तर लए पाइ नहि भेटल? किछु नहि। खाना बनेने छी? किछु नहि। तऽ मुखिया जी के जाकऽ कहै छियनि? मुखिया जी के कहै छी तऽ ओ मनोज मुखिया तऽ कहियो हुलकी मारै लए नहि हमरा आरके दुआरि पर आयल हन। 10 सालसँ छथिन, कहियो नहि? कहियो नहि, जिंदगीमे हुलकी मारै लए नहि एलै। आ एखन आबै छथि कि नहि भोट कालमे? हँ, भोट कालमे रास्ता रास्ता गोर लागने घुरै छै। ओहिके पहिले कहियो जनता से नहि चिन्है छलखिन? हँ, चिन्है छियै, मगर कहियो एबे नहि केलखिन। कहियो नहि? कहियो नहि। तऽ अहाँ सब जाइ छियै ने अपन दिक्कत कहऽ लए, या घर नहि भेटल अइ या ई सब कहऽ लए जाइ छियै ने? नहि, नहि गेलियै हन, एहि दुआरे नहि अहाँ गेलियै। सबके कोनो योजनामे लाभ नहि भेटल? किछु नहि। तऽ ई जे पोल पर लाइट नहि अइ काकी, तऽ पूरा अन्हार रहैत हेतै? पूरा अंधेरा। एगो बसवारमे औरत सब जे जाइ छै कि हमहूँ सब जाइ छियै, मच्छर नहि बैठऽ दै छै। मुखिया जी के कोनो मदद नहि भेटैया? नहि, मुखिया कोनो मदद नहि, कोनो मुखियाके। एहिठमा जरूरिए ने मुखियाके छै। देख सकै छी अपने सब। आओर बहुत गोटे छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। जे अहाँके की नाम है काकी? गाना देवी। की सब काज भेलै? हमरा कुछो नहि। किछो नहि भेटलै 5 साल मे? नहि, हमरा आरके किछु नहि देलक हन। हमरा आरके नहि लेटरिंग आर किछु नहि। हमसब बसबारि जाइ छी ब्राह्मणक जमीनमे। तऽ दिक्कत नहि होइ छै ओहिमे? तऽ दिक्कत नहि होइ छै, जे अनका जमीनमे जाइ छै तऽ ओने बाजै छै, ओने बाजै छै, डोरेसँ ने बैसै छियै। मुखिया जी के जाकऽ कहलियै नि बात? कतऽ? हमरा सबके किछु नहि बनेके, मुखिया से भेंटे नहि होइ छै। मुखिया ताकै छै मुँहगरके कि बिन मुँहवलाके? हमरा आरके मुँह छै जे हमरा आरके देतै? अच्छा, तऽ मने अहाँ सबके नहि सुनै छथि, जाइ छी? नहि नहि, मुँहवलाके मुँहवला ताकै छै, बिन मुँहवलाके नहि ताकै छै। आ ई नल जल वाला पाइप आयल अछि कि नहि अहाँके घर? आयल छै तऽ कहलहुँ आयल छै, मगर बकरीके गोत सनके पानि छै। ओ पानि पीतै तऽ आदमीके बीमारी भए जैतै। पानि साफ नहि छै? नहि, पानि एकदम बकरी गोचै छै ओहन पानि छै। तऽ एकर शिकायत केलियै अहाँ सब? शिकायत अयबे ने करै छै, चिन्हबे ने करै छै, शिकायत हम कतऽसँ करबै? तऽ नहि, कोनो बात नहि होइ छै? नहि। अहाँके की नाम है? रानी देवी। की सब काज भेलै अपन? हमरा आरके कुछो नहि देलक हन, की काज हैत? हेबे अङ्गनामे कल यऽ, खाद यऽ लीगेमे, उएह ठाम कल यऽ, पानिओ बहैके नहि दौड़, नहि लेट्रिन देलक हन, नहि कोनो चीज, नहि इन्दिरा आवास, किछो नहि। एगो खपड़ी बान्हि कऽ घरमे झपरपट्टीमे पड़ल छै। गरीबके आइ काल्हि के देखै छै? मटके मटाइ छै। कोनो योजनामे लाभ नहि भेटल? हमरा आरके कोनो योजना नहि देलक हन। जाकऽ अहाँ सब कहलियै ने मुखिया जी के? गेलहुँ कहै लए, कलो दिया तऽ की कहलक, अच्छा भए जेतौ, भए जेतौ। एखन 5 सालसँ होइते छै। कलो तऽ खरीद कऽ गाड़लहुँ हन बोनि दू कए कऽ। किया, ई नल जल वाला नहि गेलै पाइप अहाँ सब? ई पानि पियै छै? ई पानि तऽ कारी खटखट निकलै छै। साफ नहि छै? नहि, कहियो ने कोइ पियै छै। बर्तन धोले ने जाइ छै, पीतै कतऽसँ? ई मनरेगा वाला मे अहाँ सबके एम्हर मिट्टीकरण ई सब भेलैया कि नहि? हँ, तऽ हेबे देखै छियै, एकटा ईटा भरि के हेतेक पानि ओहि महीना लागि जाइ छै। हमरा आरके हेलैत जा आबा अङ्गनामे पानि लागल रहै छै। दौड़ छै, सबके शौचालय बनल छै ने, कात कात धारमे पानि खसल छै पाइप। हमरा आरके बना देलखिन ललका से पानि बहतै। अङ्गनामे पानि रहै छै भरि ठोनके सोन भादो महीना। कोनो काज मुखिया जी 5 साल मे नहि नहि, कुछो नहि कए देलक हन। हमरा आरके कोनो काज नहि मुखिया कयलक हन। मुखिया आओर छथि, हम हुनका सबसँ बात करै छी आओर पूछै छियनि जे कतेक काज भेलैया मुखिया जी से। अहाँके की नाम छै? हमर तऽ नैहरामे छियै, हैया कनिया सब छै। की नाम छै अहाँके? नीतू देवी। अहाँके भेटलैया कोनो योजनामे लाभ? कुछो नहि भेलै एखन तक, राशनो कार्ड नहि बनलै। राशन किया, फॉर्म तार्म नहि भरने छियै? सब कुछ देना छै, आइ काल्हि आइ काल्हि करैत रहै छै। कतेक कतेक दिन पहिले देलियै? ई 1 साल होइ छै। तऽ राशन नहि भेटैया एकर मतलब? नहि, कुछो नहि। घर तर लए पाइ भेटल छै? आ पाइप बनल छै अथी टंकी के। नहि, घर घर लए पाइ भेटल छै घर बनबऽ लेल? नहि। नहि। पैखाना बनेने छियै? नहि, कुछो नहि देना तऽ छै। जाकऽ कहै छियै ने सब मुखिया जी के? कहै छियै, आइ काल्हि आइ काल्हि नहि करैत रहै छै। आइ काल्हि आइ काल्हि करैत रहै छथिन। अहाँके की नाम अछि? मीरा देवी। अहाँके भेटलैया कोनो योजनामे किछो नहि लाभ? भेटल हन एखन हमरा सबके। रास्ता पर्यन्त नहि हमरा सबके बना देलक हन। एते थालमे दए कऽ जाइ छी, सोन भादा आबै छी। ई वाला गली? हँ, नहि, गली सब नहि हमरा सबके बना देलक हन। कए बेर मुखिया जीके कहलियै हमरा गली बना दिअ, सेहो नहि बना देलक हन। तऽ 5 सालमे एलथि हँ कि नहि अहाँ सबके टोल पर देखऽ लए जे कोनो दिक्कत अछि कि नहि? आबै छै, जे ओकर मुँह गर छै तकरा लग जाइ छै आओर लोकके नहि देखै छै, सीधा गप छै। तऽ अहाँ सबसँ कहियो बातचीत नहि भेलैया जे कोनो दिक्कत? साउस मरल, ससुर मरल, ओहो मरल वाला पैसा जे उठै छै सेहो सब नहि हमरा सबके उठा कते देलक। दिन पहिले भेलै? 5-6 साल भए गेलै हन, लेकिन कहलियै हन तऽ सुनवाइ नहि किछो करै छै। कोनो मदद नहि? कोनो मदद नहि। आओर घर तर लए पाइ भेटल छै? कुछो नहि, घरिया खरके घरिया किछु नहि भेटल यऽ एखन हमरा सबके। नहि। पैखाना बनेने छी? नहि, पैखाना नहि बनेने छी। तऽ अहूँ सब जाइ छियै बान्हे बन? हँ, बाधे बन जाइ छी। की कहै छलियै? कहै छियै मुँहगर मुँहगर के एहिठुनका लोक सब देखै छै। जे कहलक हम मुखिया अबरी भए जेबै, ओ भए अबरी अखन वोट लए कऽ छै तऽ अखन गोर लागै लए आबै छै, आ वोट लेल भए जेतै तब तऽ किछु नहि छी। आइ 5 सालसँ 10 सालसँ मुखिया जितलै, की केलकै? हमरा सबके किछु नहि केलकै हन। एखन भोट कालमे सब गोटे? हँ, रातिओ के ने सुतऽ दैया, रातिओ के लाइन लागल रहै आबै छै। छै प्रणाम करै लए, आ जब अपना काम भए जाइ छै तऽ दुःख भूलि जाइ छै। देख सकै छी अपने सब जे बहुत बड़का के की नाम छै? चारनी देवी। की दिक्कत है? हँ, हमरा 5 साल बीत गेला बुढ़ा पिलसिन, बुढ़बो मरि गेला, नहि दै छ मनोज पासवान, हुलकियो नहि दै छ, नाम काटि देलक। बुढ़ा पेंशन नहि भेटै छै? नहि, 500 रहे पहिने बुढ़बा बुढ़िया। तऽ किया नाम कटि गेल अहाँके? जानि कऽ ओ काटि देलकै। एखन अहाँके नहि भेटैया? नहि। के कहलखिन मरि गेलै? लोक मरि गेलै पिछलो। घर तर भेटल है कि नहि? घर तर लए पाइ भेटल है कि नहि? नहि। किछो नहि? किछो नहि। राशन कार्ड छै? राशन हँ, ओन वाला छै, ओन वाला। अंटा भेटै छै? हँ, अंटा। देख सकै छी अपने सब जे कोन कोन कतेक बूढ़ छथिन ई, से अपने सब देख सकै छी। आओर ताहिके बावजूद जे छै से कहल अयलथि हँ जे वृद्धा पेंशनसँ हमर नाम कटि गेलै आओर एखन जे छै से बुढ़वा पेंशन हिनका नहि भेटै छनि। की नाम छै अहाँके? हमरा बिमला देवी। की की कहै छलियै, की दिक्कत? हमरा किछो देबे नहि करैए तऽ की कहब, किछो नहि। घर तर लए पाइ नहि भेटल अइ? किछो नहि। पैखाना बनेने छियै? किछो नहि। तऽ जाकऽ कहै छियै ने मुखियाके? कहै नहि छियै। की कहै छै? कहलकै हे या जीतै छियै, हे ई हे बू करैत रहै छै, लोकके टालैत रहै छै। एलथि हँ कि नहि 5 सालमे एको बेर? आँय? 5 सालमे एको बेर एलथि हँ कि नहि अहाँ सबके टोल पर पूछऽ लए जे दिक्कत अइ? आबै छै, गेलहुँ आ किछो से किछो कहि देलक, अपन चलिते रहल, मोटरसाइकिल पर बैठल चलिते रहल। लोक सबसँ पूछनाइ नहि जे दिक्कत छै कि नहि? किछु किछो नहि, जे अहाँ कहै छियै ने ओ कोनो बाते नहि, अपन आबैया जाइया, लोकके टालने जाइया। आर पोल पर जे लाइट सब नहि छै तऽ दिक्कत नहि होइ छै अन्हारमे? अन्हार नहि होइ छै, दिक्कत नहि होइ छै। ओ तऽ देलखिन अथीमे ई लाइट आर देलखिन जे ठाढ़ हेतै एहि अपनासँ तरफसँ ओ लगेलकै हन। मुखिया द्वारा कोनो काज नहि? कोनो द्वारा नहि भेलै हन, अन्हारेमे सब कहै छी। किछु गोटे आओर छथि, हम सबसँ पूछै छियनि। की नाम अछि अहाँके? ननकी देवी। की सब अहाँके कोन कोन योजनामे लाभ? कुछो नहि मिललै हन। किछु घर तर लए नहि? कुछ नहि। आंगनबाड़ी छै कि नहि अहाँ सबके? आंगनबाड़ी छै। जाइ छै बच्चा सब पढ़ै? बच्चा आर जाइ छै, कुछो देबे नहि करतै, बच्चा लोभे से नहि जेतै। किया आंगनबाड़ी बंद एखन छै? बंद छै। एखन बंद छै तऽ किया नहि दै छै? ओतऽ तऽ दै छै ने बच्चा सबके। कुछो नहि दै छै, पैसा की देतै? तऽ आओर कोन योजनामे लाभ भेटल है? घर तर भेटल है? कुछो नहि। राशने कार्ड पौरका भेटलै, कते बिलक गेलियै तब पौरका हमरा राशन कार्ड भेटलै। मुखिया जी द्वारा कोनो काज 5 सालमे? नहि, कुछो नहि। एकोटा काज नहि? एकोटा नहि। देख सकै छी अपने सब जे लगभग जे हमरा सबके हर पंचायतमे सुनय लए भेटैया जे चाहे 5 सालसँ रहथि आओर ई मुखिया तऽ 10 सालसँ छथि तऽ काज कोनो नहि होइ छै, बस जनप्रतिनिधि बनिते टा छथि ई सब। की नाम छै अहाँके? गम गम कुमार। की सब काज भेलैया? कुछो नहि। अहाँके नहि भेटलैया घर लए पाइ? नहि। पैखाना बनेने छी? नहि। तऽ मने पछिला 5 सालमे कोनो योजनामे लाभ नहि भेटलै? नहि। गेल रहियै ने मुखिया जीके कहले? नहि। नहि एलथि है मुखिया जी? आयल कहाँ छै तऽ राशनो कार्ड नहि बनल छै। राशन फॉर्म भरने छियै? नहि। मने कोनो काज मुखिया जी द्वारा नहि भेलै 5 सालमे? काकी, किछु काज नहि केलथि मुखिया जी? कहै छी से नहि कहते तऽ झूठ लोक बाजतै। झूठ नहि बाजै छी, ओ तऽ हम स्थिति देखे रहल छियै, ताहि लए नहि दिक्कत छै, ओ तऽ हम जाकऽ देख लेब। अहाँसँ अहाँके की नाम अइ? राधा देवी। अहाँके भेटलैए कोनो योजनामे लाभ? योजना भेटल छै, राशन कार्ड भेटल छै, गैसो सिलेंडर भेटल छै, लेटरिन रूम नहि भेटल छै। लेटरिन नहि भेटल छै? नहि। तऽ जाकऽ कहलियै ने मुखिया जीके? कहै लए गार्जियन जाइ छै, हमसब तऽ नया नौतर छियै, हमसब कहाँ जेबै? गार्जियन जाइ छै, गार्जियन बोलै भेट छै। नहि होइ छथिन? नहि, कहियो की नाम नहि छै? भेटै छै। मूर्ति देवी। जाइ छियनि तऽ भेट नहि होइ छथिन? कहियो नहि मुखिया भेट भेलै, मनोज मुखिया ककरो नहि। अहाँके की सब दिक्कत छै? हमरा दिक्कत की छै, राशन कार्ड पर बच्चाके नाम चढ़ेलियै, ओतऽसँ 2 गोटाके नाम एलै, 4टा बच्चाके नाम छै, दुइये प्राणियेके नाम एलै, बाकी 2 गोटे के नहि? नहि, बच्चा चारू बच्चाके नहि एलै नाम। बाकी और योजना में लाभ, घर तर ला पाइ? किछो नहि, किछो नहि नहि। भेटल? नहि, सब किछु टूटल भांगल छै घर दुआरि। मुखिया जी अपने आबै छथि कि नहि? नहि आबै छै, कहियो नहि एलै देखै लए। एखन वोट मांगल है? अखन वोटके मांगै लए पैरो पकड़ै लए आबै छै। एखन आबै छै? हँ। अहाँके की नाम छै दाइ? मंजू देवी। की सब दिक्कत छै अहाँके? हमरा आरके दिक्कत सब गेलै, इतना दूरमे सब दिक्कतेमे रहै छियै। आ एगो हमरा आरके पहिलुका मुखिया रहै तऽ 20 हजारमे अथी इन्दिरा आवास भेटै रहै, तऽ ओ सब देलकै हन। ई मनोज मुखिया जहियासँ भेलै हन तहियासँ किछु नहि देलकै। कोनो काज नहि भेलै? कोनो काज नहि, कल नहि, इनार, किछु नहि। पहिलुके मुखिया कलो देलक आ एक रत्तीके 20 हजरियावला इन्दिरा आवास उठेलक, तऽ ओहिमे कनि सुख करै छी। आओर एनहुका ई मुखिया सब किछु नहि। एहि 5 सालमे कोनो योजनामे लाभ नहि? कोनो योजना नहि, किछु नहि हमरा आरके देलक हन। ठहरो, बेटीके बियाह केलियै तऽ हमरा बेटीके 3टा बच्चो भए गेलै। बियाहवला टाका एखन कहलक मिल जायत, कनिया मिल जायत, एखन तक बियाहके टको सगरे से कहबनि कि कनि जे रोड छै, जे ई गली छै, तकरा कनि देखा देता कैमरामे जे ई जे नली नली गलीमे जे गलीमे जे पक्कीकरण हेबाक छै से कतेक भऽ रहल छै या कतेक भेलैए, से अपने सब देख सकै छियै जे ई सब कहलथि हँ जे जाहि तरहसँ खाली ईंटा बैसा कऽ चलि गेलखिन हँ। तऽ काज कतेक भऽ रहल छै से अहाँ सबके सामने अछि। आओर एतबा नहि, एकोटा पोल पर जे छै से हम सहयोगीसँ कहबनि पोल पर सेहो देखा देता जे जनप्रतिनिधि द्वारा 10 सालसँ छथि, ताहिके बावजूद एतेक बड़का टोलमे पोल पर कोनो लाइट नहि लागल छलै। आब कोनो नहि पता, कोनो नव उम्मीदवार जे छै से अपन लगेने हेता, लेकिन जनप्रतिनिधि द्वारा की काज भऽ रहल छै से अहाँ सबके सामने अछि। आओर कएटा घर बनलैया सेहो अहाँ सबके कैमरामे नजर आबि। की नाम छै अहाँके? बेबी देवी। की दिक्कत छै? दी दिक्कत छै, 5 गो धिया पुता भए गेल, एखन तक राशन कार्ड नहि एलै हँ। फॉर्म सब नहि भरने रहियै? सब कुछ भरि कऽ देलियै, कुछो नहि एलै। एक गोरा के नाम एलै हँ खाली कार्डमे। एक गोटा के नाम? एक गोटा। बाकी सबके किया नहि एलै, कारण नहि ककरो? नहि नहि छै पता, कोनो बच्चा के नाम नहि छै, नहि हमर नाम छै। आओर कोनो योजना मे लाभ, घर तर ला पाइ? कुछ नहि छै, नहि कुछ नहि। पैखाना बनेने छी? नहि, नहि देलखिन हमरा आरके बाथरूम लैट्रिन नहि। तऽ मुखिया जी की काज केलखिन हँ 5 साल? कुछो नहि, हमरा आरके मुखिया जी कुछो नहि। एगो ससुरो विकलाने यऽ, ओकरा तऽ कुछ देबै, एगो गाड़ी तऽ देबे ने केलक हँ। जाकऽ कहने रहियै, मदद मांगे लए गेल रहियै? सब कुछ मुखियो जी के भरि कऽ देलियै, गाड़ी आरके सब कुछ भरि कऽ देलियै फारम, जतऽ जे की कहलक? सब कुछ कहलकै भए जेतै, भए तऽ होइते छै, एखन तऽ भइए रहल छै। अहाँके की नाम है? बबीता देवी। अहाँके कोन कोन योजना मे लाभ भेटलै? किछु नहि। किछो नहि? 5 साल मे किछु नहि भेटलै? अहाँके की नाम है? कनि की नाम है? गंगो देवी। की कहै छलहुँ अहाँ? कहै लए इएह एलियै बेटी, मरै छी, कोइ एगो पैसा नहि दैया जे दबाइयो करब, बूढ़ो पिलसिंग नहि दैया। नहि भेटैया? हँ, से तऽ देलकै। बाकी आओर कोनो लाभ नहि भेटलै? मुखिया जी की काज केलथि? किछो नहि, किछो नहि बेटी। देख सकै छी अपने सब जे जनता जे कहलथि हँ ताहिमे जे सच्चाइ छै से अहाँ सबके कैमरामे नजर आयल हैत। आओर हम सहयोगीसँ कहबनि कि घर दिस सेहो पैन कऽ कऽ देखा देता जे प्रधानमंत्री आवास योजनामे जे कएटा घर बनलैए या कोन तरहक काज भऽ रहल छै टोल पर या पंचायतमे, से अहाँ सबके सामने अछि। लगातार जे छै अलग अलग पंचायत जा रहल छी आओर बहुत रास योजना छै सरकार द्वारा जे जनप्रतिनिधि जकर लाभ उठा कऽ जनताके संतोष कऽ सकै छथि, दऽ सकै छथि या फेर हुनका सबके जे जरूरत छनि तकरा पूर्ण कऽ सकै छथि, लेकिन कतेक काज भऽ रहल छै से अहाँ सबके सामने। की नाम छै अहाँके? ठक्कन कामत। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? मुखिया जी के द्वारा हैया ई भेलै हन, आब ई पाइप जे भेलै हन सगठे फूटल छै आइ 2 महीनासँ, से राखू, ओकरा फोन करै छी ओ आबि नहि रहलै हन आ नहि ओ अथीके टंकीके ठीक करै छै। टंकी से खराब ओने पड़ल छै, पानि बिल्कुल नहि साफ। ओ रोड बनलै हन, एकटा ओहिठिन रोड बनल छै आ ओहिसँ ने एकटा सिमरेलमे बनल छै आ ई रोड अधूरा कए कऽ छोड़ि देने। मनरेगा वाला में कोनो काज सब भेलै मनरेगा योजना? एकोटा कोनो नहि, कोनो काम नहि। जॉब कार्ड छै अहाँ सब? हँ, जॉब कार्ड छै, हमरा आरके किछु लाभ नहि मिल रहलै। मजदूरी भेटलै? किछु नहि मिललै, नहि मिलै छै, नहि मिलै छै। तऽ अहाँ सब बात नहि करब। वार्ड सदस्य दिन, अहाँके की नाम छै? दिनेश मुखिया। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल में? 5 साल में तऽ कोनो काम नहि देखै छियै, कनि कनि रोड पेड़ा बनलै हँ, आओर तऽ किछु नहि देखै छियै। सबके व्यक्तिगत कोनो योजना में लाभ, घर तर ला पाइ भेटल? कोनो एको गो लाभ नहि छै, सभक घर फूसक घर छै, देखै छियै सबके फूसक घर छियै। ककरो नहि भेटलै तऽ? तऽ मतलब टोल पर मुखिया जी आबै छथि कि नहि पूछऽ लए जे की दिक्कत छै? आबै छै, कहियो नहि, कहियो नहि। मनरेगा वाला में मजदूरी भेटलै? कुछो नहि, कुछो नहि। 5 साल में एको दिन का? एको दिन का नहि। हमरा सबके ओनाहिए से मतलब जॉब कार्ड जे छै से ओनाही पड़ल छै, ककरो कोइ नहि देखनिहार, खाली भोटके बेरमे हैया बाप बाप कए कऽ टाका फेक कऽ जीत जाइ छै आ फेर अपन अपन टाका कमबैत रहै छै। देख सकै छी अपने सब जे कहलथि है जे भोट बेरमे जे छै से टाका फेक कऽ जीत जाइ छथिन। आओर कतेक रास योजना छै, मनरेगा वालामे जॉब कार्ड बनल छै लेकिन मजदूरीके नाम पर एको दिन का मजदूरी कोनो भी मजदूरके नहि भेट रहल छै। आओर हर पंचायतमे हमरा सबके इएह सुनऽ लए भेटैए। तऽ चलू चलै छी फेर कोनो नव पंचायत नव जनता संग, हुनका सबके दिक्कत लऽ कऽ अहाँ सबके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, सहरसा।